नैहर लऽ कऽ जेबै राजा जी बड़ी भात यौ, नैहर लऽ कऽ जेबै राजा जी बड़ी भात यौ। एक दिन कहुना काटब सैया हमरा बिना राति यौ, एक दिन कहुना काटब सैया हमरा बिना राति यौ। बुझू बात यौ यो सैया, बुझू बात यौ, बुझू बात यौ यो राजा, बुझू बात यौ। नैहर लऽ कऽ जेबै राजा जी आइ बड़ी भात यौ, नैहर लऽ कऽ जेबै राजा जी आइ बड़ी भात यौ। आ सुनियो ना, सुनियो ना। की कहै छियै? देखियौ, एते भात जे हम निकालियै, एहिसँ भऽ जेतै? आओर दियै भात एहिमे? हँ यौ, भऽ जेतै, कियाकि हमरा भौजी के बेसी कढ़ी पर ध्यान है। हाँ। आ हे भौजी के हमर ना पेट में धिया पुता है, ताहि दुआरे सोचलियै गे ना कि बना लै छियै, नहि तऽ बेचारी के मोन लागल रहि जेतै। अरे फल फ्रूट तऽ की छै, फल फ्रूट तऽ भाइयो आनि आनि के दैत होतै भौजी के, लेकिन कढ़ी बड़ी बड्ड नीक लगैत रहै छलै हँ, ताहि दुआरे कहलियै बना कऽ लऽ जाइ छी। कोन ठीक अगर मोन रहतै लागल आ नहि जे हमर भौजी खायत तऽ कोन ठीक हमर भतीजा भतीजी ले रहने भऽ जाय। नहि नहि, बढ़िआँ केलियै, बड़ी भात अहाँ लऽ जाइ छियै नैहरा तऽ। नीक केलियै ना? नीक केलियै ना। हँ। चा एगो बात। की भेल? आ हम तऽ खाना पीना तऽ बनाए देलहुँ, बुझियौ तऽ बनि जेतै, फिर अहाँ निकालि कऽ खा लेबै ने? देखियौ, हम आइ तारीख नहि अपना हाथ से परसि के खेलहुँ हँ। आँय, अहाँ जे चलि जेबै अरे तऽ फेर बस हमरा के देतै परसि के? एके दिन के बात छै, आइ जायब आ राति भर भौजाई के साथ रहब। दिन के नहि जाइ छी एहि दुआरे कि भोरे जायब, साँझ में आबऽ पड़त हमरा, दुपहर में आबऽ बात पड़त। नहि बुझै छी अहाँ। कथी नहि बुझै छी अहाँ? नहि बात अपना हाथ से परसि के खाइ छी तऽ हमरा पेट नहि भरैत रहैया। अच्छा। के कहै छी अहाँके ना? ओहो। हम तऽ कहै छी कि अखन के हमरा खुआ दिअ ना। अखन के आइ राति में भूख नहि लागि जेतौ अहाँके? तब की करिए तऽ? आँय, की करिए तऽ? ओनाहिते सुति रहब आउ? नहि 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 नहि, ओनाहिते किया सुतब? हम कनि ना नक्षत्रपुर वाली के कह नहि अबै छी, सब खाना पीना तऽ बनले रहतै। नक्षत्रपुर वाली के? हाँ। अच्छा, कियाकि खाना पीना बनले रहतै आ खाली बस अहाँके निकालि के दऽ देतै, ठीक? अच्छा अच्छा अच्छा। अच्छा, कनि बहुत अहाँ बढ़िआँ। हे बड़ी छानि कऽ कनि झोरिया दिअ की हम अबै छी कहले तुरंत। ठीक छै, ठीक छै, अहाँ जाउ जाउ। जाबे अबै छी ताबे सबटा सामान पैक कर के राखू। एकदम, हम पैक कऽ के राखै अच्छा छी। ठीक छै। जाउ। बस जल्दी एलू, निकल जेबै, कियाकि राति भेल जाइ छै, ठीक छै? ठीक छै, ठीक फेर छै। अहाँ कहब भोरे भोरे जल्दी हमरा आबै लए। नक्षत्रपुर वाली है। मेन के एक पूछो। तऽ बरसै छै। की भेलै, जान? झरना भींग जाइ छै। अरे जन के किया गरियाबै छियै अहाँ? अरे मेन के कहै छै ये चरह पटेली, की बात? कहली की, हाँ। एगो काज छलै यहाँ से। कोन कऽ काज देबै? छलै? बस एक दिन के छै। एक बात दिन ई के? है कि हम नैहर जा रहल छी। नैहर जा छियै? हाँ। गे दैया, गे दैया, की बात है नैहरा में जे? हमर भौजी के होनहारी है। बौआ? हाँ। गेमिया गेमिया। आहे ये मतलब नहि गेल छी ओत, जहिया से भेलै हन तहिया से नहि कहियो गेलियै हन। सोचलियै जाइ छियै तऽ कनि बड़ी कढ़ी बना लै छियै। भन्ने होतै तऽ बना एक किलो लेलियै। मिठाई लऽ लेबै चौक पर मे, बुझलियै? आ तऽ बात ई है, जाइ छी तऽ बड़ चिकन, आइ जेबै काल्हि चलि एबै, लेकिन बसरते बात ई छै कि हमर घरवला ने अपने से खाना पीना निकालि के कहियो नहि खेने छै, तऽ कहै हमरा बुते नहि होतौ निकालि के खायल होतौ तऽ भुखले हम सुति रहबौ, तऽ हम केना भुखले हुनका सुतऽ देबै? तऽ की होतै, खाना तऽ बनले रहतै, निकाल लेतै, खा लेतै। इएह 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 इएह। हाँ। इएह काम कनि अहाँ करि देबै। खाना पीना तऽ बनले रहतै, बड़ी कढ़ी आ भात, अहाँ निकालि कऽ खाली हमर घरवला के बैठ कऽ खुआ देबै आ चलि आब। आ खाना बनल है? हँ हँ, खाना बनि गेलै। आइये तऽ 2 दिन 3 दिन नहि हम चलि आयब, किया तऽ अहाँके घर देखियौ अपना हाथ से बना कऽ नहि खाइए हाँ, निकालि। बुझलियै। नहि नहि, हुनका होइ है खाना पीना बराबर नहि, अपने हाथ से निकालि कऽ कहियो खेने पीने होइ तऽ नहि होइ है, ताहि दुआरे अहाँके कहलियै हमर घर लागे कनि खाना निकालि कऽ खुआ देबै। हाँ, हम खिया देब, कोई बात ठीक छै। नहीं। हम जा ने फिक्र भऽ कऽ। हाँ, एकदम, अहाँ निचैन से जाओ। हाँ, चलू ने, कनि देखा दै छी हम। हाँ, चल चल गे दया के दे, भन्ने बड़ी कही ले लेलिए, कला देह में धिया पुता जे रहै छै। बचत नहि बड़ी कही तऽ अहूँ खाइए लेब। अच्छा, कोई लऽ बात लेब नहीं। कनि किया। अरे अपने घर है, एहिमे कोनो कहे वाला बात है? या या, एकटा कऽ देलियै। हाँ, या देखिए देखिए, ठीक है ना? हाँ हाँ, एकदम बढ़िया। अपने से कहिया देलियै अखन। बढ़िया गेलो, चलू। हाँ। ल झोरा में धऽ दिअ तऽ। ल, झोरा है है बगल में। देखा लिअ बहनिया। हाँ, हम देख लेलियै, हम खिया देब, रात में खियाबी के नहि पड़ै छै। हाँ। हम खिया खिया देब। देलियै यौ, अहाँके आब खाय लए दिक्कत नहि होत, लिए धऽ दिअ। आबि जाबिये, कनि हमरा परसि के खुआ देब। अच्छा अच्छा, कोई हाँ। बात रखू, हम हम पर्स लेने आबै छी। आबू तऽ। हाँ, अहाँ जाउ ने, जाउ ने, परस लऽ लिअ, लऽ लिअ, आइ लिअ। ल आइ। लक्षण करवा लिए। हाँ। तऽ हम चलै छियै। ठीक की है। हाँ, घर द्वार देखैत रहब, मर्द पुरुष के की जाने। गेलियै रहते अपन घर द्वार खुले छै तऽ कहूँ चलि नहि जाय। अरे हम अहाँ चलि देखैत रहब की ध्यान राखब घर द्वार के जाइ छी सर सामान जाइ जाइ छी छिटल उटल छै ठीक छै। ठीक छै ठीक छै। हँ पाइ कौड़ी या ना हाथ में? हँ छै। जा जा ठीक जा छै। जा जाइ छी। ओरिया के जा रे। कनि घर द्वार देखैत रहबै। कानू। अहाँ एकदम से नीचे चलि टेम्पू में बैसब ना त कैस के टेम्पू हमरा पता है टेम्पू के कस के पकड़ के बैठब, कोनो मर्दवा में सट के नहीं बैठब, हे ड्राइवर लग में नहीं बैठब। हाँ, जा, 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 हमरा जा। पता है ई बात। सबकी आदमी कहीं के मत। ओरिया के पहुंचते मात्र फोन क दे जाओ। कहलियै चुनालाल बौआ आय अहाँके कन्या तऽ चलि गेल आब नहिरा। हाँ अहाँ तऽ हम रातिमे अहाँके खाने खियाबे के नहि छै। हाँ। अहाँ तऽ खिया कहलियै की बाप रे बहुते दालि उल सब रखने छियै यौ। हाँ आइए आनलिए राशन के सामान सब देखै छियै नहि? आय देखियौ केना कनिया हमर फांसी के राखि के चलि आ गेल। चना के दालि केना देलक? चना के दालि बड़ महगा देलकै ये। हाँ लहसुन देखै छियै, लहसुन से लऽ लेलियै, एने देखै छियै करू तेल सब लेलियै। गैया गेल। हाँ सब किछु आनि लेलियै कभी आब एक महीना कम से की कम कहू बौआ कनिया हमरा तऽ चलि सब किछु निमतल है घर में किछु नहीं कर। बुझियौ आइ कहबो कलियै या जे लबै तऽ बाजारे नहि गेलियै या। अब भैया के नहि कहलियै आँय? अरे भैया के कथी कहू करम जरुआ तऽ देखै छी कैसन है काम धंधा करे के नामे नहि लै है। कहलू की हाँ ओनाहितो तऽ भैया रहै नहि या गाँव में तऽ एना करू ने हाँ। राति भरि हमरे ओतऽ रहि जायब हमर यौ कनियो दूर नहि जा कैसन बात बोलै छी। सही बात बोलै छी। आये किया एना करै छियै आँय? यौ गाँव घर के लोक देखतै तऽ कहतै ओकर घर वाली कहि गेलै खियाबे पियाबे ला कि ओकरा घरे सुतै ला। अरे गाँव घर के लोक बुझतै तब ने अहाँके घर हमर घर कोनो दूर छै आँय? अरे देखियौ तऽ एतऽ से ओहि कता अहाँके घर यऽ आ एहि कता हमर घर छै आँय? ओहिमे दोसर तेसर के ककरो आंगने ऐसन नहि छै। बात कुछो नहीं है। अहाँके खाना खाय के टाइम में हम आयल साँझ में समझलियै? आ, ठीक हम छै। अभी जाइ छी हमरो खाना उना बनाबे के आ, है। ठीक छै हे। हाँ। ये बेखरब हम एकदम से अबे करब। हाँ ये बेखरब बाप रे। हाँ अबे हाँ। बेचारी कते नीक है आँय, बड़ा सुंदर बोली बहुत स्वभाव के बड़ा सुंदर। भौजी उठू आब उठू कढ़ी भात निकालि दै हम उठू उठू आहा आराम से आराम से आराम से जोर नहीं पड़े जोर नहीं पड़े डांट तो खा लगा घूमू एम्हर एम्हर घूमू तऽ। ये दाइ अहाँके तऽ पते यऽ हमरा नैहरा से जे खीर आ पूरी आयल छलै से हम एको रत्ती छूबो नहि करियै। हमरा बड़ा मोन करै छलै कि कढ़ी बड़ी खैती रह। तही दुआरे तऽ हमरा पता छलै कि हमर भौजाई के कढ़िए बड़ी नीक लगे तऽ वएह बना के एलियै। देखियौ भौजी सब कोई एतऽ से सधरियाल हत आनि कि खा के आ हम तऽ नहि लऽ के गेल छली तऽ दुआरे सगरो से आयल हमर बहिनो पठैले छलै हमर भौजाइयो। हाँ तऽ दुआरे कहले लऽ के चलि जाइ छियै कहली जाइ छियै भरि राति रहबै आ भोरे निकलि जेबै। कहली दाइये आँय पाहुन के अकेले छोड़ि देलियै। तऽ की करतै घर दुआर के देखतै आँय? हुनको लऽ के चलि जेतै घर दुआर खाली भऽ जेतै कोई बूढ़ वृद्धा तऽ है नहि हाँ, हाँ, हाँ। जे कि घर के रखवाला करतै। लेकिन एगो बात भौजी की एहन समय हाँ भैया के लग में रखे के चाही ना की आकाश पे जाय दै छियै? आबै आइये छथिन। ओते बड़का देखै छी पेट भकार उठल बैठल नहि होइ हा तऽ भैया के संगे नहि रखतियै? अरे भैया आबै छथिन। कते दिन पर? अरे सप्ताह में एक बार आबै छथिन। बुझै एक सप्ताह में एक दिन। हाँ। आबके असगरुआ अहाँ छी घर में आँय? अरे आ तऽ- कहीं कुछ होते तऽ की देखरेख करतै? अरे आइ कोन दिन है? आइ संडे छै। आइ अयथिन। हाँ हाँ भैया अयता? हाँ, लेकिन नीक दिन में नीक दिन में एलियै हम भैया से मुलाकात भऽ जेतै हमरा। हम्म। बुझियै बात वाली छियै भाई से भेंट करि दाइये लेबै। बड़ा टेस्टी कढ़ी बड़ी बनैले छी। बनल छै ना? बड़ा टेस्टी। अहाँके पाहुन वएह झुरियलखिन हँ। अरे उ साला बनेलखिन बंटा। हमर साके फिर बंटा के भैया आबि गेलखिन। भैया दाइ बुझा तू कखनी एलही गे? गोर लगै छियै। खुशी बस रह, खुशी रह, जखन खुशी तू रह। देखल तखन दे एलियै। बुझा भने तू चलि एला भने आबि गेला का। हम तऽ रहै छौ काम में पटना में पोस्टिंग भऽ गेल है का। बैठल। बुझाली पहिले लग पास में रहियै तऽ कोनो चीज के दिक्कत नहि होइत रहै लेकिन आब पटना रहै छै तऽ सप्ताह में कम से कम एक बेर अबै छियै। आइ हो बुझाली भौजी के एहन देह समांग छै अगर कहीं कुछ होतै फिर तब के लऽ के की करतै? हाँ आ तू कथी ला छी का? बुझ हम तऽ भोरे जेबो। आयल जायल करिहे। आब जाय के जरूरी नहीं छै जब तक बौआ नहीं होते तब तक एतऽ रहे के छै। हाँ अभी बौआ में टाइम छै की हो भैया? आइ हो हौ हाँ का जहिया जे होतै हमरा भतीजा तहिया हमरा नेक जो की देब? हाँ हम बुझा। तो सोचलियै गाय बेर कुछो नहीं आइये। पानी पानी में दाल नहीं गले वाला हम कंगन लेबा। हाँ। ये ले है बने पहिले डांडोर गाँथ के हम रखियै। आय सही पहिले बात हुए कहै दी छथिन ना। दाइ। आय और न तऽ की अपना आइ हिसाब ने से जे काल्हि- उपहार होते से उपहार हम देबै। अरे आइ ने काल्हि तऽ होबे करतै ना। अहो भैया मतलब बौआ जे होत छठियार में कथी के भोज करबो? हां, तू जे कभी से आ मीट भात के। मीट ना, मच्छी। अच्छा, मछली। हाँ, जे मछली अहाँ भात। कभी से होते। हाँ। बुझियो, हम कहले सादा सादी रहते ओहिमे। ना, ना, मछली। पूरी जिलेबी मिठाई के भोज करतिए त यहाँ से त ई छाइने बिसाइन में लागल रहै छी। आय बौआ जन्म ले त अरे ओकरा कोनो जे बेरी बेरी भोज भात नहीं होई है की दाय? हाँ, बर्थडे में होता तो अगला साल कर लिहा तू। हाँ। अच्छा, ठीक। मिठाई के पूरी ठीक जिलेबी है के। मछली के रहते हैं। चलो सब भैया, खाना खा लेना तू। हाँ, हम कढ़ी भात लकइए अपन सासू से। खेबै खेबै। लिया ना, खा लिया ना। भौजी के खेला। वाह, उनके घर में हमेशा लकइए। मन चटर पटर पर जाइत रहै है, मुरही खायब, जिलेबी खायब, कचरी खायब, बड़ी खायब। तोहो ध्यान रखल करी हा, अगर कोनो चीज ला भौजी के मन लगतो तो बुझ जा हा कि बेटा लेरहा हो त लेर छुए त टप टप। अरे देखू भौजी, खाली छै घर, अहूँ के घर पर नैया बर। देखू भौजी, खाली छै घर, अहूँ के घर पर नैया बर। आबू भौजी पाजा में, लुटि लिया न मजा। आई राति भरि भौजी हमरा बना बुदलहा राजा। अरे आई राति भरि भौजी हमरा बना बुदलहा राजा, बना लिया ना ये। अरे भाई, ये अपना बहू के भाई के नहिरा पैसा दल के चुना ललवा है, मनसुखा के बहू साथे में जब सात घाट के रहलिए, बाप रे बाप। बाप रे, अनेक के भरि राति रहू ना ये हमरा ना। एकरा बहू के नहीं हम फोन कऽ देलू आ तऽ फेर कथी ले ई जते बुझि रहल से नहि ने बुझ जा रहल छियै। अरे बौआ। की कहै छी? छोड़ दिया ना, कोई देख लेती तऽ अहाँके कनिया के कहि देत तऽ की कहते? धुर भाइ, अहाँके नहि पता यऽ राति के हमर कनिया की करै लए एतै आब, आँय? अहाँ नहि जनै छी। आब एबो करतै तऽ भोर मे एतै, या के कहै लए जेतै हमरा कनिया के एतै? अरे अहाँ नहि बुझै छी, देवालो के कान होइ छै। तोर बहिन के नहि जानै, अहाँ छोड़ू आ चलू घरे मे, घरे मे चलू, लहरिया लूटै छी बढ़िया जकाँ। आउ आउ आउ, ये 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 ये। ओ भैया, निक से खेला, तू हार रहल छा, हार रहल छा हमरा से, हमर गोटी एगो लालो भ गेल। से तऽ सही पैसा के बहिन, हम सही में हार रहल यऽ हुनका ए। ओ भैया। आँय? ये बात है, तू गेम में ना हार रहल छा हमरा से, ओना त तू जीतले जीतल छा। से केना बहिन? बेटा भऽ जेतै, बुझे तोर गोटी लाले छै। से तऽ सहिए कहै छी, सहिए कहै छी का। आब जे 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 चुप ना जाय। की भेल हाँ, भौजी? यहाँ करै छ का। ये दाय दर्द होइया ये। भरि दिन एते कहैत रहै भरि दिन। जान अब तक में है के चांद बेचारी के पड़ल है, देख रहे सब पेट के आटा के आटा के जे आब पड़ल है। खाली निके लाले भऽ जाय बस, देखे ने गाँव में जे बढ़िया दंगल भोज करबै, दंगल भोज। हाँ। से तो बात ओनाही सही छै। तो जे है, जे महीना में हमर शादी भेलै, हाँ। तऽ हमरा दोस्त सबके जे बियाह शादी भेलै, ओकरा केकरो धिया पुता नहि भेलै का। आँय, आ देखी हमरा कन्या के धिया पुता है पेट में। तोरा साथे जब बियाह भेलो तकरा केकरो धिया पुता नहीं हवे पेट में? कोनो दोस्त के नहि भेलै। केकरो कन्या के ना? नहि। बुझो तोरो में धिया पुता भेले, तोरा कन्या के हा। हाँ भैया। ए तोरे चाल हौ। आँय? बुझलिए, हमरे चाल छै। आय हो, तोहर बियाह अप्रैल में होला ना? हाँ हाँ, अप्रैल अप्रैल महीना में रे। जून, जुलाई, अगस्त, सितंबर। आय, ई कोन बात? अरे चलो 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 तू। चलही ना, तोरे चाल हो गे। हाँ हाँ भैया। ला ला ला। गेदाय के ई की हम बुझै छियै, अप्रैल में शादी भेलै, अप्रैल में जून, जुलाई, अगस्त, सितंबर, यानी कि भैया के शादी के 6 महीना होइ छै आ भौजी के पेट में 9 महीना के बौआ। हे भगवान, तब तक कहिए कि अति जल्दी केना? अगर ई बात भैया जे बुझतै तो पक्का भौजी के कपार फोड़ देतै। केना कहिए, केना कहिए? लेकिन कहना यो जरूरी छै, दोसर के धिया पुता के या चुप ना हमर रे। भैया नाम देतै। आँय? माल महिस नाही भोगरैत रहैया, माल महिस नाही। भैया हो। चल ना, तोरे दान हो बहिन। हाँ। हाँ। एगो बात या कहियो? छय ल, छय लगे। हाँ, तू गोटी निकलता। चल। एगो बात कहियो भैया? हाँ, कह ना, कह ना। तोहर शादी तो अप्रैल में न भेल छल? हाँ गे, क्या बेर के कहियो, अप्रैल महीना में न भेलै। तो आइ हो, बौआ के, भौजी के बौआ कै महीना के छै? गे, 9 महीना के। तऽ अब 9 महीना के धिया पुता भेलै। तऽ अब तू यहाँ जोड़ अप्रैल से। ओ तू बेर बेर जे मैथ में तू जे अथी भऽ जाइ छै का फेल। जोड़ हाथ। आँय? तू यहाँ तेज रह। गे, अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, अरे तोरी में 6 महीना भेलै बहिन गे। बिहा बात तऽ हम कहले चाहै छी, तू बुझै न छ, माथा उठा नहीं है तोरा। तोहर शादी के 6 महीना भेल आ भौजी के पेट में 9 महीना का बौआ है हो केना? अरे तोरी में केना केना भऽ गेलै का? आँय बुझक 9 महीना के धिया पुता ओकरा पेट में है का, लेकिन बियाह के हमरा 6 महीना भेलन, 9 महीना के धिया पुता केना भऽ गेलै? हमरा तो बुझ पर है कि भौजी के नैहरे से कुछ चक्कर है। सही बात कहै छा, सही बात बात कहै छा का। आखिर ओकरा पेट में केकरा वाला धिया पुता है का? आँय पूछे दे, पूछे दे, अखने हम खाइया के बाद पूछे छियै। जा पूछा। आँय! पूछबो जना तोरा सीधे सीधे कहि देतो। What? What? केना उठिए, दर्द होइया। करी भात खा के जे गुबदी मारने छ, करी भात खा के। आय बात बाजी पेट में केकरा वाला धिया पुता हो? केकर वाला? केकरा वाला धिया पुता जरी बाली? के दैया, के दैया, ई मनसा के केना पता चल गेलै? फेर गुंदू गुंदू बैठ के जल्दी बात क्लियर, केकरा धिया पुता हो? कहियो ना। हमर विवाह शादी भेलै अप्रैल महीना में, आँय तऽ अप्रैल मई जून जुलाई अगस्त सितंबर, आँय ई महीना के 6 महीना भेलै, लेकिन 9 महीना के धिया पुता केना भऽ गेलो गे? केना भऽ गेलो? कहली दाई हमरा गर्मी लागे जाइ छै पंखा में। हये भौजी, आय ओ पंखा में बाद में जाए, पहले भैया की पूछे? अब तऽ पूर्वा से पहले करा, पूर्वा से तकर बाद घर में तू जइहा। अरे अही वाला धिया पुता है ना। हये फेर केना धिया पुता भऽ गेल? चौथा महीना में जाके अहाँ के शादीए भेल, हाँ अभी 9वें महीना छै, तऽ केना के अहाँ के भगल हमर भैया वाला? चली बा, चली। बात केकरा धिया पुता पेट में? बात जाली तू। बताबै छी, बताबै छी। तू बात कर, तू पूछा भैया से, हम कनी फोन से बात कर ले छी, फोन आयल है। हेलो। हेलो। झुनल काका, गोर लागै छियन। तोरा पटी बाली। अहाँ काका की बात? की बात, अहाँके तऽ भेज देलक नहीं रह। हाँ। हैं? चुना लाल ये। हाँ। सब मनसुखा के कन्या साथे तरम ये। हमर घरवाला मनसुखा के कन्या साथे फसल है? ई की कहै छथिन? की कहै छी, फोन पर पकड़लू हो। गे दैया, गे दैया, बुझा ओइ मौगिया के कहि के एलियै हमर स्या के खुआ देला कनी खाना, ओ हमर स्या के खाए लगलै, के एकरा तऽ हम आबऽ दो कनी। की कहै छै, जे ने से भेल। ठीक छै, ई फोन राखो, अखन के अखन हम अबै छी, अखन के ठीक अखन। छौ। तू सब फरियावा, हम जाइ छियै, दाइ जाइ छियै हम। दाइ हमरा बचा, जा, जा, जा। भैया मार दे। तू बहु लऽ कऽ परेशान छ, हम अपने स्या लऽ कऽ परेशान छी, जाइ छियै हम। हमरा घर के अजीब लीला होइ है। ये बात बुझ, बात ना केकरा वाला धिया पुता, बात ना जल्दी। बताबै छी, बताबै छी। बात जल्दी। हम कुमार छलियै ना। हाँ। तऽ एगो बुढ़वा हमरा घर पर दूध दुहे ला आबै छलै। हाँ। तऽ उ बुढ़वा ना हमरा घर में रोज टीवी देखै छलै। हाँ। एक दिन रिमोट के बटन टीप देलकै, ओहे बटन बाप मरै रे छी ओहि दिन बाप। से। त्या दुआरे पेट फुलि गेलै, पेट फुलि गेलै गे, बेशर्मी, आँय? गे केहन भऽ गेलै ना कटौनी गे, कुल्हा सौनी गे। गे ना को कटैला, कानो कटैला, आ जगाबा में हमारा नमुआ हंसैले गे। लछनी बा, बाप रे बाप, मन करे गर्दन निकालि दे, गर्दन के, गर्दन। चुप कर, चुप, काटि दे गर्दन। बड नीक, बड नीक। अहाँ राति के चलि एलियै। हम छोड़ि कऽ घर में की गेलौ मनसा तोरा? तू तऽ अलगे नाच लऽ चावल लगले। आ देखियौ, गे मौगी धोछी, एहन कोनो बात नहि। तोरा खाय हम लए दैया कहियो आयल हमर छी। स्या के खाना खुआ कऽ चल जिहे, ई तू की करै छी? की करै छी गे? अरे डांर में दर्द होइ छलै तऽ एकर के कनका दबा देबै। ओ डर, डर में दर्द होइ है? हाँ। डर में दर्द होइ है? नहीं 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 बाबू, नहीं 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 बाप रे, बाप। कहाँ गे, कहाँ? ये अपना स्या से नहीं मन भरे है? अरे चोरा तू पटानी, दूसरा के स्या के फंसा ले छी। ऐसन बात नहीं नहीं। मन भर तऽ कह ना गे, कह ना, दे दे तोरे स्या रखिया के है। अरे ऐसन बात नहीं है, अहे ने छोड़ि दिअ ना कहने बात छलियै। के, छापू ना बात के, छापू ना। बात के चपनो, बात के चपनो। की करी तोरा साथे? जाके कहियो मनसुखा के। ना। कहियो गे नहीं, घर कर हमारे घर का सीधे निकाल दे तो घर से। नहीं, नहीं। दंत छोड़ो, क्या लग निर्लज्जी? अहाँके केहन गोर भऽ गेलै? लगै छियै। कमाइ पूरा कमाइ घर खाइ लाके अपन नहि स्या के आ दोसर स्या के संग सुतबे? हाँ, लाज नहि होइ हँ? आ भौजी लग, बेशर्मी कही। भौजी लगतै। हाँ। तू तऽ तू तऽ बाबू हौ, तू तऽ चुप। हमरा किया मारै छी? स्या लगत अहाँके। तोरी बहिनी के हमरा रहते हुए दूसरा मर्दाबा के तोरा हमरा रहते हुए ना कान लगा दो, ना कटौनी, काट दे तू, काट दे तू, हट। मार। बढ़िया जगह तेल लगा के ससार देबै। जा जा। मार मार के आब की मिलत से? जा ना। ए बहू, सब खा देला बच्चा आया यो। हम कहलिए हमर बहू राति के की करे ले एतै, राति भरि एकरे साथे राति कटि जायत। आँय, आ से देखा कहाँ से ने कहाँ से चलि एलै। जा अपना घरे। ठीक छै, जाइ छी। अपन घर लग केना सुधारे के हमरा पता है, केना सुधारे के है से। हैं? नहि। ना। की करबै बाबू? बाहर निकल मनसा। गई मर जेतौ तोहर से एकली भर। मर जो, मंजूर है रे, मर जो ना। बाबू आउ, आब नहि एहन गलती करबो, आब नहि एहन गलती करबो। आब नहि एहन गलती। आब नहि, कान पकड़ै छौ। ई त कम में ह, अखन बेलना के मार बा। पैर कभी पैर पकड़ लेबो। प्यार पकड़ला से की होता? आ बेलना के पैर मार पकड़े से। बेलना के, बेलना के मार। बेलना के मार नहीं मार त फेर कथी ला? बाबू हौ, और अहाँ सबके मुँह तो कुट कुट ताकै छी? आँय, अहाँ सबके तऽ हँसी लागैत हैत, कियाकि हमरा बहु मारि रहल अइ ताहि दुआरे। यौ सरकार, जेहन कर्म करबै ओहने ने फल मिलतै। आँय, केलियै कुकरम तऽ की हमरा आरती लऽ के आरती देखेतै? आँय यौ सरकार, जे गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब नहि करब, नहि तऽ अहिना बहु अहूँ सबके बेला लऽ के मारत, जेनाकि हमरा मारै लए घर बन्द कऽ के लऽ गेलै। हँ। अरे मनुष्य, केकरो कतबो कहिले नहि, हम हिनका लेकिन बोले वाला नहि। कहलियै ई गलती नहि करै लए, जे गलती हम केलियै। तोहर सजा मिलतौ।